छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। जुड़शीतलके बारेमे बतबै छी। नया साल जे ओरिजिनल जे कहबै से अहाँके एहिमे चढ़ै छै, चैते बैसाख, बैसाखवलामे बैसाखके जे शुरुआत होइ छै अहाँके, से अहाँके एहि दिन चढ़ै छै। 13 तारीखके संक्रान्ति हैत, ओही दिन लोक दान करै छै। ओहि दिन दानके सबसँ बेसी महत्व की छै? बेनके, घटके, घटके मतलब पानिवला जे घड़ा होइ छै तकर। भोला बाबाके अहाँ ओहि दिन जल जरूर चढ़ाउ, कहुना कऽ कऽ भोला बाबाके जल चढ़ा दिअ। जुड़शीतलके दिन चढ़ाउ, आओर संक्रान्तिके नहि, जुड़शीतलके भोला बाबाके जल चढ़ा लिअ सबसँ पहिले। आर ई जे संक्रान्तिके दिन अइ, ओही दिन अहाँके टङ्गाइए भोला बाबाके पनिसल्ला, तुलसीमे पनिसल्ला, घट दान होइए, शरबत बनाकऽ अहाँ दान करू। एहि दानके कोनो गिनती नहि छै, अनगिनत छै। अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटै छै। छत्ता दान करैए लोक, जूत्ता दान करैए, तमघैल दान करैए, सत्तू दान करैए, जौ दान करैए। दानेके महत्व छै एहि दिनके। एहि दिन जे बड़ी पूरी सब बनै छै, कते लोक जे छै से संक्रान्तिए दिन पूरी बना लै छै, कते दिन छै से जुड़शीतलके लोक बड़ी बनबै छै। कनि कनि कल्चरके एम्हर ओम्हर भऽ जाइ छै 4 कोसमे, ताहि दुआरे बड़ी बनाकऽ चुल्हि सबके 22 पाबनि जे होइए तऽ अहाँके सतुआइनेके रातिमे, सतुआ जाहि दिन खायब, जाहि दिन दान करब, तही रातिमे बड़ी बना लेलक लोक। जो 22 बड़ी रहल आओर ओ चुल्हिके पोछि पाछिकऽ गैसेपर लोक अपन भातो बनेलक ओहि रातिमे, कनि कटोरामे धऽ कऽ धऽ देलक। 22 पाबनि ओहि लए कहै छै, बसिया भात बड़ी सब चुल्हिपर ओलती धुरखुर सबमे लोक चढ़बैए, ओहिपर जल धरैए, सेमार चढ़ैए। सेमार केला चढ़ैए से पता अइ अहाँके? पानिमे के रहै छै तऽ ओ शीतल रहै छै, ताहि लऽ कऽ सेमार लोक चढ़बैए, जे सब दिन शीतल रहत हमर चुल्हि उलती धुरखुर, हमर शीतल रहत, विरक्त नहि रहत, आगि लागल नहि रहत। जहाँ शान्ति छै तहीं धन सम्पत्ति छै। तऽ ताहि दुआरे ओलती धुरखुरमे चढ़ेबे करब, चुल्हिपर चढ़ेबे करब। कनि काल चुल्हि नहि पजारब। शहर बाजारमे छै एकेटा चुल्हि छै तऽ लोक की करतै? गाम घरमे जे छै से कनि काल ओहि चुल्हिके नहि लोक पजारलक, अलग चूल्हापर लोक पूरी बनेलक, तरुआ पकौड़ी सब जे गरम गरम जकरा खाय लए भेल से बनेलक। ब्राह्मण भोजन सेहो होइए। संक्रान्ति दिन कराउ चाहे नहि कराउ, प्रात भेने जरूरे कराउ। कते लोकके पातर पड़ै छनि जुड़शीतलके दिनमे, जे की कहै छै, राति संक्रान्तिए दिन भात बनाकऽ पित्तरके बर्तनमे आओर धऽ देलक लोक, ओकरा पानि धऽ कऽ ओ ठण्डा भऽ गेल, दही नया मटकुरीमे पौरने रहल, आओर ओहि लऽ कऽ लोक पातर देलक। सबसँ बेसी जे महत्वपूर्ण बात अपने सबके बतेलहुँ हँ से ई दानके बहुत महत्व छै। ईसवीसँ नया साल इएह चढ़ैए तऽ लोक नया साल मनबैए, तऽ ओ अहाँके 13 तारीखके पड़ैए। ओहि दिन जे छै से 22 पाबनि छै, संक्रान्ति ओही दिन छै। 2टा संक्रान्ति जे छै सभतरि होइ छै बेसी, मकर संक्रान्ति आओर जुड़शीतलके संक्रान्ति, दुनूके तऽ 13 तारीखके पड़ैए, अहाँके शनिके दिन पड़ैए। ताहि दुआरे ई बनेबे करू, एहि दान करबे करू, ब्राह्मणके दान। ताहि दिनसँ लोक बैसाख नहाय लगैए, कातिक माघ बैसाख जे लोक नहाइए वएह दिनसँ नहाय लगैए। तऽ अपने सबके जुड़शीतलके बारेमे, दानके बारेमे महत्व बतेलहुँ हँ, जे अश्वमेध यज्ञ कयलाके फल भेटै छै। ककरो बहुत पियासल छै, ओकरा हम जल पिया देलियै, ओकरा हम पानि पिया देलियै, तब भऽ जाइ छै। पहिले लोकके फ्रिज नहि छलैए, घरे घरे घैलमे लोक पानि धरै छलैए, ठण्डा रहै छलै, पीबै छै। अखनो घैलमे के पानि जते सुअदगर लागत आ ठण्डा अहाँके लागत, तते फ्रिजके पानि कहियो नहि लागत। फ्रिजके पानि तऽ खरापी करै छै, आ घैलके पानि कहियो खरापी नहि करै छै, कहियो नहि ओ खरापी करत। ताहि दुआरे घट दान जरूर दिअ, छत्ता दान दिअ, जूत्ता दान दिअ, बैन बाल्टीन दान दिअ, लोटा दान दिअ, ओहिपर सत्तू धऽ कऽ दिअ, गुड़ धऽ कऽ दिअ, आम दान करू, जौ दान करू, बेन दान करू, पंखा दान करू, अहाँके ए सी दान करऽ ला से करू, कूलर दान करू, लेकिन दान जरूर करू ओहि दिनमे। ओहि दिनके दानके महत्व बहुत छै। भोला बाबाके पनिसल्ला टाँगू, तुलसीमे पनिसल्ला टाँगू, आ जुड़ शीतलके दिन सबके जाउ सिरपर जुड़ाबऽ ला। 22 22 पानि लऽ कऽ रातिमे लोक धऽ कऽ गङ्गाजल धऽ कऽ धऽ दिअ, ओकरा लोक जुड़ाबऽ ला से जाइए। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।